ई दृश्य अपने सब जे देख रहल छियै, ई दृश्य यातायात कार्यालय जनकपुर धाम के दृश्य अछि। एहिठाम अखन ई लाइन, ओना तऽ सब दिन ई लाइन रहबे टा करैत अछि, लेकिन ई 9-10 बजे के भोरक पहरा के जे छै से ई लाइन छै, किएक जे अखन आर्थिक वर्ष के लऽ कऽ कतेक आदमी नवीकरण करऽ के लेल, कतेक आदमी जे छै से कर चुकता करबऽ के लेल आयल छथिन, कतेक आदमी जे छै से अपन लाइसेंस के जे छै से रिन्यू करेबाक लेल आयल छै। विभिन्न जे यातायातमे जे सवारी साधनसँ जुड़ल जे छै काज होइत अछि, ओहिके लऽ कऽ जे छै से एहिठाम आदमी सब आर्थिक वर्षके लास्ट समय छै, ओहि दुआरे आदमी सब आबि रहल छथिन। समस्या ई छै कि जे आदमी सबके इहो नहि जानकारी रहै छै, अखनो जनचेतना जे छै से आदमीमे ई नहि छै कि जे बादमे जाकऽ एहि लास्टमे असार मसान्तके आबिकऽ जे छै से आर्थिक वर्षमे ओ सब बुझबै छथिन, जरिवाना सहित बुझबै छथिन, लेकिन ओहिसँ पहिने आबिकऽ जे छै से अपन ओ सब कर चुकता नहि करऽके ई जे छै से परिणाम छै। अखन देशे भरि सर्वर डाउन भेलाके कारणे जे छै से अखन आओर ज्यादा जे छै से समस्या भऽ चुकल अछि। लेकिन जेना अखन सर्वर काज करै छै, ओहि अनुसारसँ जे छै से आदमी सब अबै छथिन। विभिन्न ठामसँ आदमी सब आबिकऽ अखन जनकपुर यातायात कार्यालयमे जे छै से अपन कर चुकता करबाक लेल अबै छथिन। प्रवेश जे चालक पत्रके लेल अखन सेहो सब अबै छथिन। लेकिन खास कऽ कऽ ई छै कि जे अखन समस्या आइ 5 दिन 6 दिनसँ ई सर्वर डाउन भेलाके कारणेसँ आदमी सब विभिन्न ठामसँ अपन काज छोड़िकऽ, विभिन्न प्रयोजन छोड़िकऽ जे छै से अखन एहिमे अपन कर चुकता करबाक लेल अबै छथिन। लाइनमे घण्टोसँ बैसै छै, साँझ साँझ तक बैसै छै, लेकिन हुनका सबके काज जे छै से तखनो तक नहि होइ छै। ओहिके कारणे जे छै से बहुत ज्यादा ओसब अजीजन भऽ चुकल छथिन। हुनका सबके बहुत ज्यादा आक्रोश सेहो मतलब भऽ जाइ छै कि सर्वर डाउन केना भऽ जेतै, बहुत आदमीके काज होइ छै, हमरा सबके काज मात्रे नहि हुए, तेहन प्रकारके जे छै से बात छै। लेकिन अखन एकटा सूचना जारी भेल छलै कि देशे भरि जे छै से सर्वर डाउन छै आ ई कहिया मतलब सुचारूमे आयत से ठिकान नहि छै। लेकिन जँ जँ फेर होइ छै ओहि अनुसारसँ आदमी सब अबै छै, हुनका सबके काज होइ छै। अखनो आदमीके मनमे इएह भए छै कि पहिले बिचौलिया सब विभिन्न ठाममे रहै छलै, वएह बिचौलिया सब जे छै से अखनो काज हुनका सबके होइ छै कि हमरा सबके काज नहि होइत अछि, तेहन प्रकारके बात छै। अखन ई बालेन सरकार अबिते जे एकटा नियम लगेने छलै कि 9 बजेमे सरकारी कर्मचारी सबके उपस्थिति अनिवार्य रूपसँ होबाक चाही, ओ चीज देखल गेल छै। अखन ओना जनताके जे अपेक्षा छनि हुनका सङ्गे बहुत ज्यादा, किएक तऽ ई 30 साल 36 सालके बादमे एहि जनता बहुतेक ज्यादा जे छै से बालेन सरकारसँ अपेक्षा आशा जे छै से कयने छनि। ओहि दुआरे हुनका पूर्ण रूपसँ दोबर मतसँ भारीसँ जे छै से मतसँ विजय हुनका कराओल गेलै। लेकिन समस्या अखनो जे आदमी सबके ओतबे छै, किएक तऽ जाहि प्रकारसँ तऽ हुनकर जे योजना पत्रमे बात सब राखल गेल छलै जे लाइन नहि लगतै, सब चीज डिजिटली हेतै, लेकिन अर्थात समय ओहिमे तऽ अखन लगतै, किएक तऽ जादूके छड़ी नहि छै कि घुमिकऽ काज भऽ जेतै। लेकिन समस्या ई छै कि कनिको अखन जाहि तरीकासँ एकटा सुधार होबऽके चाही ओ चीज विशेष कऽ कऽ नहि देखल गेल छै। ओहि दुआरे आदमी सबमे भीतर मनमे एकटा अलग किसिमके जे छै से बात सब मनमे चलि रहल छै कि शायद कहीं हमसब फेरसँ हमरा सबके वएह दुःख वएह तकलीफ जे छै से भोगऽ पड़त कि तेहन प्रकारके बात सब हुनका सबके मनमे उठै छै। लेकिन अखन ई जे समस्या अपने सब देख रहल छी, ई समस्या जनता सबके लेल अखन धान रोपनीके समय छै, ओहोके समयमे छोड़िकऽ आदमी सब अखन एहि यातायात कार्यालयमे जाइ छथिन। ओना खास कऽ कऽ हमसब धनुषा जिला प्रशासनके दृश्य अपने सबके किछु दिन पहिने देखेने छलहुँ जे 89 दिनके एहि सरकारके काज प्रति कते सन्तुष्ट छै एहिठामके जनता, हुनका सबके काज केना भऽ रहल छै, सेवाग्राही सबके की की समस्या सब छै, तऽ ओहि विषयमे हमसब अपने सबके देखेने छलहुँ। ओहि प्रकार अखन लगभग देखल जाय तऽ 3 महीनासँ हुनकर ऊपर भऽ चुकल छै। ओना 100 दिनके हुनकर 100टा बुदागत रूपमे जे छै से योजना पत्रमे उल्लेख छलै, ओहि प्रकार अखन लगभग 100 दिनसँ किछु दिन बेसी भऽ चुकल अछि। लेकिन अखन हुनका बहुत समय छनि, ओना लगभग तऽ 4.75 साल अखन हुनका लगमे बाँकी छै। 4.75 साल जतऽ 30 साल 36 साल आदमी सब दुःख केलकै, जन सर्वसाधारण दुःख केलकै, तऽ ओहि अनुसार अखन ई दिन किछु नहि अछि। ताहि दुआरे अखनो बहुत ज्यादा अपेक्षित छथिन आदमी सब। तऽ की कहै छथिन यातायात कार्यालयके अब अखन एहि जे आर्थिक वर्षके लऽ कऽ की अखनके ओहिठामके अवस्था अछि, ओहिठाम कर तीरऽवला सबके की अछि, सेवाग्राही सबके की की समस्या छै, की की सुधार होबऽके चाही, की कहब से अपने सबके जहिनाके तहिना हुनकर जवाब रखै छी। प्रमोद ठाकुर, हम पिपराढ़ीसँ आयल छी। होटल आइ 3 दिनसँ 30 गते अयली, काल्हि 31 गते अयली। काल्हि भरि दिन अहाँके सिस्टम कहलक सर्वर डाउन अइ, नोटिस सेहो टाँसि देलकै, कहलकै काम नहि होइ। तऽ हमसब लगभग लगभग 9:45मे अयली, लगभग लगभग अहाँके 2:30-3 बजे गेलियै। बैसल बैसल आयल से दिक्कत लगलाके बादमे चलि गेल। आ फेर अयली, अभी ओहिमे से 9 नम्बरमे से रसीद कटा गेली, बैंक वाउचर कटा गेली, अभी एहि लाइनमे लागल छियै। अनुभूति तऽ बहुते कयली, सिस्टम बदल, सरकार बदली लेकिन सिस्टम नहि बदललै, आ बदलू वाला नहि। पहला तऽ उहे समस्या, उहे चीज अभियो भी उहे है, नहि एको रति नहि फरक भेलै, नहि एको रति किछु भेलै। जनता एखनो दुखमे छै। बहुते दुखमे छै कि कते दिक्कत होइ छै एखन? कहलकै सही दिनके भाषामे तऽ कुछो नहि देख रहल छी, कुछो नहि अथी देख रहल छी। है किछु किछु समस्या भेल ई समाधान, लेकिन बहुते चीज अभियो भी एहन है कि बहुत जनताके शास्ति भोगे पड़ि रहल है। आ सबसे ज़्यादा सरकारी कार्यालय कोनोमे जाउ अहाँ, चाहे यातायात होइ, भूमि सुधार होइ, चाहे अस्पताल होइ, हरेक चीज जगह, हरेक जगह इहे सिस्टम। कए दिनसँ अबै छी अहाँ? हम काल्हिओ आयल रहियै आओर आइयो एलियै। आब देखै छियै, लाइनमे लागल छियै। कथीके लेल आयल छी? गाड़ीके काम करबाबै आयल छियै। कहबै कि पहिलेके सरकार से निम्न सरकार है और कोनो चीज होए लागी टाइम लगे है। आमके गाछी रोपे है तऽ आम फड़े है ने, तभिए खाय ला मिले है, पहिले नहि मिले है, पहिले सींचे पड़े है। आब कनि समस्या है तऽ कनि झेलबै तब शायद अगाड़ी जाके काम हेतै, तऽ झेल रहल छियै। हमरा तऽ लगे शायद एहिसँ पहिले छलै ज्यादा समस्या, आब कनि कमो होइ रहल है। यातायातके कामके लागि एहि बेर एके बेर नहि एलियै हम, बहुते बेर एलियै। तऽ हमरा लगे है कि एहिसँ पहिले कुछ ज्यादे छलै, आब धीरे धीरे सुधार भऽ रहल है, शायद आओर अगाड़ी होतै। कहाँसँ आयल छी? भंगा सीतापुर। यातायातमे की सब देख रहल छी कार्यालयमे सुधार? कुछो सुधार नहीं। वहने देख छी, खाली कोठा नंबर लिखल है, वही जाओ तो वही से वही दौड़बी, वही से वही दौड़बी, एक जगह कोनो कामे नहीं हुए। ई सर्वर डाउन भेलाके कारण अहाँ सबके कथी समस्या भऽ रहल छै? सर्वर तर्वर कुछो डाउन नहीं, खाली कोठा कोठा दौड़ी छी, लाइन लगी छी। कए दिनसँ अबै छियै? आइ फर्स्टे आयल छी। लेकिन समस्या ओहने के जीव के त्यों छै। देख रहल छी, पानि पड़ि रहल है, बुखार लगतै कि कथी होतै ओकर कोनो गारंटी नहीं। बहरामे लाइनमे लाइन देखू, कोनो अनुभूति नहि। कथी अनुभूति करबै? कोनो चीजके सुधारे नहि भेल तऽ अनुभूति कथी करबै? वही लाइन लागही पड़ै है सब तऽ अनुभूति कथी होतै? एक से आयल छी, महोत्तरी गाउँपालिका। यातायातमे हमसब ओतऽ आयल छलियै लाइसेंस रिन्यू करैके लागि, लेकिन लाइसेंस रिन्यू करलाके फॉर्म हमसब शुरूमे 1-4 दिन पहिले भरली, लेकिन डेली डेली अबै छै 10 बजे आउ, 2 बजे, 3 बजे तक सर्वर नहि चलै। सर्वर चली तऽ 2 गो, 4 गो, 10 गो, 20 गो तऽ होइ, बाद बाँकी फेर ओहने। काल्हिखन ओ 5 नम्बरमे से दारू चलानीमे से काम भेलाके बादमे 17 नम्बरमे अयली, दिन भरि रुकली, काम नहि भेल, तऽ फेर बादमे आइ अयलै। आइ भल्ला बल्ल अभी भऽ के अब 17 नम्बरमे से 8 नम्बरमे गेली अप्रूव कराके। अब कुछो सुधार नहि, कोनो असर नहि। एना है कि मैडम, अनुभूति नहि, ई चीज हेतै नहि हेतै से बात नहि। एगो चीज होप राखऽ पड़ी, लेकिन एते जल्दी जे व्यवस्था से है ने, व्यवस्था परिवर्तन करैके लागि ने अवस्था, हमरो अहाँके अवस्था परिवर्तन करे करे पड़तै पहिले। बैलेंस एगो संघीय सरकारके कैलासँ न होतै। ओकर एगो एजेंडा है, एगो नीति कि हम ई चीज करबै, हमर जनतामे ई चीजके कनि बढ़िआँ होतै, लेकिन केन्द्र से आदेश देलकै ने, लेकिन अइके कर्मचारी तंत्र, अइके स्थानीय तह, स्थानीय प्रदेश मार्फत नहि, एकरो सबके कनि एक्शन लिअ पड़तै। एकर समस्या बहुत दिन कि अब 3 दिन 4 दिन से अब जब महोत्तरी से अबै छी, ओ काम नहि होइ है, रिटर्न के समस्या तऽ समस्या होती। दिन भर इहो काम नहि भेलै। अभी खेती किसानीके समय है, असार मसार, ओहो काम नहि भेलै, समस्या तऽ कनि डारा गाउँपालिका, वार्ड नम्बर 3, भटौलिया से हम आयल छी। काल्हिओ खुना रहिके ई रसीद कटा के चलि गेली आ कहिए नेट न काम करिय। आ एहिमे बिचौलिया सब जे है बाहरके सर सब, कर्मचारी सब जे भीतरी है, जेकरा सबके अते बड़ बड़ पन्नामे नंबर सब लिख के दैया, ओकर काम कर रहल है। काल्हिओ हम एहिए से चलि गेली आ नेट नहि काम करलक आ आइयो फेर उहे खेल भऽ रहल है। 3 घंटा से लाइन में छी। सब अबैया, सब अगाड़ीमे घुसि घुसि कऽ दऽ दे, बोल देखै कि काम होइ कि नहि होइ से। कर्मचारी जब सर सर सब जे छथिन भीतरी, से सब एक एक आदमीके काम न करिए, बाहरके आदमीके बेसी काम करिए। कोनो सुधार नहि, पहिनहुँ से बदतर है, कोनो सुधार नहि। सबसे बड़का समस्या तऽ अइयो कहिए सर्वर डाउन, नेट सब ना काम करिए, बुझलिए? एहिमे सुधार आबैके चाही कि कर्मचारी जे कहिए नेट में काम करिए, सर्वर डाउन है, एहि पर सबसे बड़का। दोसरका बात, टोकन सिस्टम होबेके चाही। टोकन, टोकन में टाइम, मिनट, सेकंड सब रहै छै, से चीज होबेके चाही। हम देखै छियै ने एना। सुनू सेवाग्राही सबके बात जे अखनो सुधार नहि छै, एहिसँ पहिनहुँ जे छै से सुधार नहि छलैए, पहिनहुँ हमसब दुःख कटै छलहुँ, अखनो हमसब दुःख काटि रहल छी, तेहन प्रकारके हुनका सबके अभिव्यक्ति छै। किएक तऽ सब दिन स्वाभाविक छै कि जनता मारैमे पड़ै छै, हरेक समस्या जे छै से हुनका सबके होइ छै, अपन विभिन्न काज छोड़ि कऽ अबै छै। अखनो बहुत समय लगतै जे धीरे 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 जे डिजिटली अथवा जे हुनका सबके अखन सबसँ बड़का समस्या ई चीज देखल गेल छै कि यातायात कार्यालयमे जे 5 साल भऽ चुकल छै आदमीके, 7-7 साल 10-10 साल भऽ चुकल छै, लेकिन हुनका सबके लाइसेंस कार्ड जे छै से अखन तक नहि आयल छै। एकटा ओ समस्या एकटा अलग ओ भेलै। आ ताहिपरसँ जे हुनका सबके घण्टो लाइनमे लागऽ पड़ै छै, ओ सबसँ बड़का एकटा दुर्भाग्य कही। बहुत एहन समस्या छै जे समस्या अखनो तक हुनका सबके यथावत छेबे टा करै, लेकिन अखनो ओसब धैर्य केने छथिन जे शायद आगामी दिनमे ठीक हेतै। किछु आदमी कहि रहल छथिन कि किछु नहि ठीक हेतै, बस अहिना छै जे अहू सब भी पहिनहु मतलब के पर सरकार बजनही छै, सरकारवला निकाय सब अखनोके सरकारवला निकाय सब बस ओतबे बात बजै छथिन, लेकिन समस्या हमसब भोगै छी। अपन काज छोड़िकऽ हमसब आबिकऽ एहिठाम घण्टो घण्टो लाइनमे लगै छी, 5-5 दिन 6-6 दिनसँ दौड़िकऽ एहिठाम काजके लेल अबै छी, लेकिन काज नहि होइत अछि। ओहूमे बरसातक समय छै, ई पानिके झड़ीके बून्द जे अपने सब देख रहल छी जो वास्तवमे पड़ि रहल छै, लेकिन तब भी आदमी सब ओहिठाम लाइन लागि कऽ अपन काज हुनका सबके नहि होइ छै तऽ मन खिन्न होइ छै। कतेक आदमी भाड़ा किराया तीर कऽ अबै छै, तऽ बहुत ई समस्या छै। तऽ कमतीमे एकटा ई आग्रह मतलब जे कहै छी सरकार तक, कमतीमे ई सरकार तक ई बात पुगे जे बालिन सरकारसँ बहुतेक ज्यादा आशा अपेक्षा छनि, हुनका सबके विश्वास छनि कि जे ई अखन समय छै आ वास्तवमे अखन बहुत ज्यादा समय छै। अखन 3 महीनामे सब चीज ठीक भऽ जेतै से जरूरी नहि छै, अखन बहुत समय बाँकी छै। ताहि दुआरे कमतीमे हिनका सबके जे दुःख छै, जे हिनका सबके व्यथा छै, जे तकलीफ छै, ओ कमतीमे जे छै समस्या समाधान होइ। किएक तऽ जनता सुखमे रहतै, जनता अगर लाभान्वित हेतै तऽ काल्हि स्वाभाविक छै जे हमेशा चाहतै कि जे सरकारवलासँ हुनका सबके सुख भेटतै तऽ ओसब हुनका सबके मनसँ एकटा अलग जे छै से उत्साह के बात एतै। लेकिन जब अगर पब्लिकके, जब सेवाग्राहीके एहि प्रकारसँ यदि सरकारी कार्यालयमे अथवा अन्य ठाममे दुःख अगर भोगऽ पड़तै, स्वाभाविक छै जे हुनका मनमे बहुत रङ्गके पीड़ा आओर बहुत रङ्गके बात जे छै से उठतै। ताहि दुआरे आगाँवला जे पीढ़ी हेतै, आबऽवला सरकार हेतै, ओहि प्रति जे छै से फेरसँ विश्वास सबके एके डण्डी तराजूमे तौलतै। ताहि दुआरे कमतीमे सम्बन्धित निकायके ध्यान आकर्षण होइ। अझै बालिन सरकार बजने छथिन 100 दिनके जे 100 बुदागत हिसाबसँ कार्य योजनामे हूँ जल्दी जे छै से जनता सब लाभ लेथुन से आशा करैत अखनके लेल विदा लेब। नमस्कार।